साफ मानल हमरा ला ससुराल या। यारे याछा याछा है जूता खोलू ना वो अभी धरे सिखैल बाप रे बा ये यहाँ के भाई तब दिमाग खा जाइत होत ये गबियौ ना। का बस अरे याछा याछा कपड़ा चढ़बिया उहे लारा का के भैया झुक जा कनिका झुक जा अच्छा अच्छा कपड़ा चढ़बिया उहे लारा का के भैया लारा की हाई पैसा कुलिया है लारा का के भैया लारा की हाई कॉलेजिया है लारा का के भैया हे बिसरि गेलियै भारी लगी है बहिन के चढ़ेबै तिल तिल कहबै कि भावो के देबै भागो के भागो हाँ ले हाथ का पकड़ अरे याछा याछा गहना चारा बिया हे लड़का के भैया अच्छा अच्छा गहना चारा बियाउ हे लड़का के भैया लड़की छै नौकहरबा हे हाँ बना के धर के भैया लड़की छै नौकहरैया हे ल हे भऽ गेलै केना ठोक ठका करी गए हाँ, भऽ गेलै जाउ यहाँ जाउ बाप रे बा जूता पहने के जे या घर वाली सुआइत भागि गेलै हन कर चाइले स्वभाव देखै छियै तेहन काकी गई हाँ नमूने पीसी लेकिन हो ने नमूने अहाँ तऽ घर वाला नहीं आयल नहीं कहले आबे लागे नहीं अनले अहूँ यही रहि जाओ रौ एना कर न एगो बियाह भेले हो ओकरो राखे ले बड़ चिकन है देखऽ मे हाँ जोरे मिलता है अखी बाबू जोरे ला भौजी। लड़का सब अथी बौआ गे ई साड़ी पहन के बियाह के लागी तैयारी भऽ जइहे जो भऽ गेलै मामी हाँ लड़का औते लड़का के बजा ना जो ना रे बौआ लड़का के बजे नहीं है जाना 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 काकी ये तब हम घर जाओ ये बड़ा खौ तो फुकने आ साई बाट तक ये साई तो लिया है नहीं से बात नहीं ये कपड़ा सब खोलती नीमन लगैया नीमन लगैया बियाह दिन पहनने रह ये देखै छियै एगो हमरा हम एगो साड़ी पसीन केने रही से नहि हमरा कीन देल मामी हाँ कौन ढूंढ काका की जाने थाना से फोन आयल छलो रे बौआ रे बे देखी हमरा नहि परेशान कर से सही बात कहै छियौ काल्हि जाय पड़तौ काल्हि जाय पड़तै तऽ चलि जेबै ने अखनी नहि याद पर अखनी खुशी के माहौल है बौआ अच्छा ले ले बेकार हम कहि देलहुँ ताहि दुआरे नहि कहै छलहुँ साखी हे बाबा बड़ा गुतेला हम आँय, या चलि एलहुँ तैयारी भऽ गेल ये हाँ सब या के गो कुर्ता पहना कऽ अनलक बियाह के लागी देने छलियै बौआ रौ वो कुर्ता है कि दोसर है हे भगवान यौ अहाँके धोती सब कहाँ बा धोती सब होइए ई बा पैंट आ कोट पहन के नहीं होई है धोती पहन के होई है बौआ जूता खोला कऽ मरबा में लऽ चल आ कथी कहिए जे ओ धोती लेने ये आ पंडित जी कतऽ भागि गेल पंडित जी अबै है नहि देखलियै चलू, फोन आबि छलै ये बरियतिया के लेट भऽ गेलै तऽ कथी करतै चलै चल चलू काकी चलै चल जूता खोलू चलिए अगुआरी के छे गाई पहिले आ बहिनी के दिया उहे दुलारुआ मेहमान आगे मामी आय तू ही छेकै छी बौआ रौ बेटी नहि है कोइ पक्ष तऽ अपने छेक दै छियै जे कहुना विध हमरा अंशा बेटीके तऽ मरि जाय दुनू प्राणी छी ठाढ़ भेल। छेक छेक ए ई सिकरी एना करलै हथकड़ी के हाँ आब केना जेबै कथी देबै मेहमान दियौ सखी सब द्वार छेकैला ठाढ़ छै रघुराई के सखी सब द्वार छेकैला ठाढ़ छै रघुराई के हागाना जमाई के ना ए, रे कथी तू गबै छै कथी लेबही से कही ना तू आ झूठे के बौआ तू रौ छै कुछो तऽ देतै यौ मेहमान जल्दी रुपया निकालू ना, भोर भ गेलै। अच्छा ठीक है, डाली हारी होती है ना, ओहिमे से 5000 काटि लिअ। ल सखी सब कहई कंगना ले ए बात खाना मारबा पैसा दे। भऽ गेलै बौआ राव 5000 भ गेलै, हम काटि लेबै डाली हारी। जा, अब भैया जा। ओ तोहर जिम्मा भेल। हाँ ठीक है। डाली हारी से काटि लिया। हये कार्यक्रम आगा बढ़ेते से है नहीं डाली हाली में। या भऽ गेलै रे बौआ। हाँ। यानी सब तो यही रह, हम खोइछ लऽ कऽ अबै छी, कन्यादान तऽ करबै। हाँ। पंडीजी ताबत अबै चलू या चल। हमहूँ अबै छी। हाँ या सब चलि जाओ भैया, हम अकेले रहिए या। तऽ की भऽ गेलै? यार नहीं कोई तो यार लड़का के बहिन है ना की ए अहाँ कैला ठाढ़ छी, जाओ ने भीतरी। बाप रे मुस्कान जे दै है। जो माँ के कोरहिबा अखन तो ओकरा सुतले है। याई बरियाती सबके विदा कऽ देलकै, ई अखन तो ओकरा सुतले है। याई उठो ना। हट ना, हम औंगी लागले है हमरा। याई सब बराती सबके विदा कऽ देलकै, चलू ना कनी। काकी कहलक कि सामान सब सैत देबै ला। याई काकी कहलक कि सामान सब सैत दियाला। सब बराती सब चले गेलै तऽ सुतऽ देना, आब हमरा केला उठबै छै? कोरहिबा बरियाती सब गेलै मात्रे, लड़का लड़की अखन छिते है। बचबै ही काकी ओइ लग अहीं के पेड़ा तकी है। अच्छा ले चल अबै छी हम, चल। ये कखन अहाँ जेबै? ओइ लग सामान सब धरही के ही आइ लगा के अहाँ सुतल छियै। केना काँय काँय करै छै, सुतऽ देना कनी नीकसँ। भैरा जागल हमरा अथी है, औंगी लागल ये। अहीं के औंगी लगल है? आइ अहाँके घर में कहियो काम नहीं होतै? ये ना चाहे तू सब यति देखऽ लागी। कोरहिबा कहीं के रोजो अबै छी। सुतल सुसना धऽ लेलकौ। आ नहीं नीकसँ सुतऽ दैया नहीं कुछो, राति के जगर नहीं छै हमरा औंगी से आँखि दुखाइ। विदा जे करती तऽ ई मौगी मेहर करतै कि हम जेबै ओहि विदा में। अरे बुझी कथी देखै छियै? सामान सब सैत दै छी अहाँके। देखियौ अंशा, अहाँके तऽ ससुर नहि है, सास ससुर यहाँके भैंसुर तऽ एक नंबर के भुलक्कर हब। ओहि दुआरे हम सब सामान अही ने धऽ देलियै, लत्ता कपड़ा सब अही ने, सिंगार पेटार के सामान सब। चाबी अपना लग रखब, नहि केकरो लग देब। हाँ ये भौजी, हमरा ओते चीज ध्यान रहतै ताहि दुआरे तऽ सब सामान इहे में धऽ देलियै। हे ओहि छोटकी माँ बैग में हम मंगलसूत्र धऽ देने छी, पड़ल छलै सोना के से वाला। होतै। आ माय बाबू कतऽ है? कोनो काम है? बजा दियौ ने कनी। होतै, बजा दै छी। माय गे लगबो नहि करै, रुको आबि के लगा दै छी, माय के पठा दै छी पहिले। माय खुलबो नहि करै। कते जिद्दी छी अहाँ सब, लेकिन लागल अलता पोछि कऽ फेर लगबै छी। यहाँ के बहन सबके तऽ बुद्धियो नहीं हबो लगबऽ के, तऽ कथी एहने लगी कहियो बुझाय जिंदगी में अहाँके दीदी अलता नहीं छल लगैले। ये अहाँके बहिन बड लुरिगर रहे तऽ टीको केहन कऽ देलक से एके बेर ने मेटा गेल। ई तऽ केहन टीका करी आदमी। आ बहिन के कैला भेज देलियै? ओहि लग राखि लितियै भाई साहब, डरे बहिन के भेज देलियै। आइ बियाह भेल रहे के रखती ओकर बहिन के। हो यै जमा गेल, लेकिन बड नीक लगै छी अहाँ यै बरबा। एकर बहिनो बड़ नीक लागै। हाँ। ये कते परेशान कयने छी अहाँ सब मेहमान के। बैठू ने कनिया यहूँ। केना बात बजै छी कनिया यै? बियाह शादी में तऽ ई मौका सब मिली है, तब जाके बरबा के कनिया परेशान करतै। ये चंदन कहाँ कऽ देलियै या? हाँ कऽ दै छी, रुकू ना। रे चढ़वा रे, तो हमर हाथ के झुन कऽ देबे रे। बाप रे बाप, बाप रे बाप, केना नाको केना पोछू कुत्ता कहीं के। अरे ओते मिठाई के कहलको खाइ ले, गाँव गाँव के खेने जाय, गाँव गाँव के। खा लेली तऽ की भेलै? की भेलै हमरा बुझाइयो ना की भेलै। पकड़ कहीं के हाथ हमर झुन भऽ गेल। हे एकटा बात कहता तू। कथी? दोस्त के घरे पारस पुगलै आ कहाँ के गो कहली ओकरा घरे पारस पुगा दिले। अरे करही बा, हम तऽ कनिया के कहली जे कनिया हे पारस पठा दो। आब की भेलै नहि भेलै हम की जाने गेलियै। गे हरामी कैला झूठ बजै छी, तोरा संगे संगे तऽ हमहूँ छलियौ ने, कहाँ के गो देखलियौ कहैत। अरे कुकुर तो रहे ओहि साइड पर्दा ओहि साइड। हाँ। आ हम कान में चुपे चापे कहली छोटकी कनिया के, हे कनिया कनिका खा के जे है से दया भाव दोस्त के। तऽ आब हम कथी के ढोल लऽ कऽ पिटूगा। कहुना का पूछू केना सब बेटी के बियाह भेल। मामी हाँ। आई गे टेंट वाला के 3 गो ढोल नहीं भेटी है, कोई धनी छी? 3 गो ढोल नहीं भेटी है, पता धरी हम के जान गेलियै बौआ रे। सब चीज हमही देखियौ हैं, एक तो तू दुनू को एकटा काम नहीं करिए, खाली नाची छै घूमै छै बैठल रहै छै, पूरा बियाह के भाड़ा में पड़ि गेल छल। देखै छियै, देखै छियै केना बजै है। ई अपना सबके समय पुरि गेल, ई अपना सब जेल चलि जेबै। कहलियै कनिका बैठ कऽ कनि एन्जॉय कऽ लै छी, कनिका नाचि गाबि लै छी। छौड़ाके नहि पसंद। हाय रे, तू तऽ कहै छली गे, हम सब नहि रहबै तैयो हम मनसा के पूरा बियाह के सम्हारि लेबै। हाँ। तऽ बुझिए हम सब घर में नहीं छियौ। आब कतऽसँ रहू? आब तऽ जतऽ जाइके ततऽ जाय। पूरा तऽ जिम्मा लेने छलै अपने। अच्छा से बात ह, हाँ, तऽ से टेंशन नहीं ला, एते चीज कैलिए आ गाड़ी हम सम्हारि लेबै। अभी हम पुलिस के फोन करै छी जे काल्हि अतै से आइ अबो। रे बौआ रुकि जो, बेटी के बियाह के लिए तो ओकरा विदाई नहीं करबै। नहीं देख विदाई, जेल चल जो, विदाई कर लेबै। 2 घंटा रुकि जो, बेटी के पहले विदाई करब तब अपने विदाई। जेना एकर से कोनो मतलबे नहीं। हे भगवान, तोरा दुनू सन नौटंकी बात हम कतौ देख लिए, बुझले ना? ओहिना करै छी। खाली बहाना चाहिए, कैसे बहाना चाहिए। कथी बहाना के लिए? काहे केना पते लगा? आइ रे चढ़वा, आँय? तोरा सबटा जिम्मा छलियौ आ देने, एते एते बेर तक सुतले छले हँ तो। ए, खटैत खटैत राति में तबाह छली हम, बुझलै? गोरहरमा भऽ गेलियै सुतल। की हो ना, जब बुझलिए बत्ता के जका मारे ला त तो हाथ खड़ा करके चाहिए। हम के जाने गेलियै जे यहाँ ओकरा मारा जाइ छी। सब चीज के भोज भात के ओकरे जिम्मा छलो वो। डोल बाल्टीन कतऽ हरेल तो ओकरा से पूछी ना। त ये नहीं तो अस्थिरो से पूछ सकै छल कि कूद के पूछै छल। आँय? ओकर आदत अभी तक नहीं सुधरले। ओकर बात छोड़, एकटा बात कह त, 3 गो बाल्टी हराई की भेलै? रे, राति में तऽ सब हम गिनती कऽ के गेलियो। तऽ कतऽ भागि गेलै? अच्छा एकटा बात कह त, ओ पिंटू घरे जे पारस लऽ के जे गेलौ, ओ डोल एलौ लऽ के? हमरा की पता, हम बियाह शादी घर में एनी ओनी छली बिजी। तऽ हमरा बुझा ओकरे घरे हेतौ। हाँ, पिंटुए घरे होती। एनी आ त अतिया ना। आब कथी कहै छा? कतऽ खींच? दे, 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 केना घीची हो गई? चल तोरा सब चीज के जिम्मा छलो त तोरा ध्यान दे के चाहिए ना। देखै छी, देखै छी, देखै छी हे। आ एके बाजी हाथ ऊपरी उठेबे टंगाइए जते टंगनी वाला मारै। हो दिमाग न केनको, बियाह में सब काम कहियो देलको, उठले मारे छोकरा। मारबे ना, कामे उहे करे हे। या भ गेलै, चलो बाराती सब विदा भ गेल है। हाँ। लड़का लड़की विदा कर दो, चलो। हाँ चल चलो, शुभ शुभ कर कैला मारै छियै ये? तब ओकरा पता है हम पछाड़ी में छी। अरे उहे जेल में जे हाथ सुखबु रहती ना तो तोरा मारतौ, तो दोसर आदमी तो रहतौ नहीं। चल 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 चल, जेलर के कहि के नीक से कुटबा देबी एकरा तब चल जल्दी से।